प्रणाम। खुश रह खुश रह। की हाल छौ रे? क्यों एबो केले? हाँ ठीक। चल चल ठीक से कनी देखनाइ जरूरी छै ना, हाकिम छियै तऽ इम्हरो बुझबाक चाही। खैनी खाए सैया हमार बलमा, खैनी खाए सैया हमार बलमा। चल बौआ भऽ गेलै, आब तोहू छत्ता समटह तऽ आ कनी देखहक तऽ कनी एक गोटा पदाधिकारी के बजेलियै हँ, केम्हर छथिन पाँच करत तऽ जाइ छियै मिलबै। मुखिया जी हाकिम ओहि साइड यऽ। चलो आ प्रणाम हुजूर। प्रणाम। हम ही बुलवाए हैं आपको। छत्ता रखो बुआ। ये चश्मा खोलिए। ठीक है। आइए। क्या करते हैं आप? यहाँ के प्रधान हैं हम सर। प्रधान हैं जी। यहाँ पे मुखिया बोला जाता है। यहाँ पे कोई रहता नहीं है क्या? वही तो दिखाने के लिए आपको हम यहाँ पर बुलवाए हैं कि हालत तो आप देखिए रहे हैं, पूरा स्टेशन का जो हालत है। अब इसमें कहने की कोई बात है नहीं। अब आगे की व्यवस्था तो आप खुद ही देखेंगे, इसीलिए तो आपको अर्जी लगाए हैं कि आप यहाँ पर आइए। इतना मेहनत किए हैं, अब आप देखिए अपने नज़रिए से यहाँ पे कौन है, क्या है, क्या चल रहा है, नहीं चल रहा है। इसी दिक्कत के लिए तो आपको हुजूर अर्जी लगाए हैं। अब आ गए हैं तो अपना संभालिए कि कैसे क्या है। कोई है तो बुलाओ उसको यहाँ पे। अब वो भी तो आपके ही हाथ से होगा। ए घड़ी घंटा इधर आओ, इधर आओ। हुजूर यही है, ये देखने में ऐसा है, स्टेशन मास्टर का बहुत करीबी है। स्टेशन मास्टर कहाँ है? घर पे हैं। क्यों? सोए हुए हैं। और तुम यहाँ क्या कर रहे हो? हम देख रेख कर रहे हैं यहाँ के। ये देख रेख है तुम्हारी? हाँ। फोन करो, फोन करो। फोन कर रहे हैं। और फिर कोई नहीं रहता यहाँ पर? नहीं, यही हालत है। स्टेशन मास्टर वहाँ पे पैसा ले रहे हैं। ये आँख है। स्टेशन मास्टर साहब हम कतौ जा रहल छी अहाँ भोरे? यौ देखलियै माछ मारे। अच्छा। बुझलियै, इच्छा भऽ गेल खाय के। चलू ने सब गोटे। चलू चलू चलू, देखियो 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 देखियो। आओ बड़ दिन भऽ गेलै खेला। आओ आओ देखियो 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 देखियो, रोहु एकदम उड़ि रहल छै। की यौ आइ माछ छै कि नहि? हां यौ कतला माछ छै, लबा छै, बढ़िया छै। निकालू एकटा पीस। देखियो एक पीस बचल ये। देखो कोन माछ छी? भाकुर छी। छै तऽ बड़ा लजीज माछ यौ। आहा चमक रहल छै, देखियौ ओकर। ई पकड़ू तऽ एक मिनट। देखियौ ना फोन आबै। हेलो हेलो हेलो, आवाज आबैया? हाँ घड़ी खान। मास्टर जी मुखिया जी तो मारि लेलक, जुलूम भेल। के आबि गेल हौ? अफसर सब आबि गेल हन। अच्छा आला अधिकारी सब छियै? तू ओतऽ मैनेज कर, तमे हमहूँ पहुँचल या तुरंते। जल्दी जल्दी आबू। हाँ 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 तुरंते तुरंते। चलू चलू माछ की की भेल? की भेल? चल चल, बड़का बड़का अफसर सब आबि गेलै हँ, छापा मारी। अरे बाप रे बाप, आइ तऽ गेले घर छियौ। आइ फसेलको मुखिया हमरा। अरे बाप बाप रे बाप, लागै छौ टाइट से अथी छौ रे अफसर। अरे भाइ, अरे भाँचो बिपैत कालमे ब्रेको नहि लगैया। भाँचो प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम सर, प्रणाम सर। आ बेला साहब लाइन पर एते नहीं मुखिया जी। ये क्या बोले तुम? हाल चाल सर अपना भाषा में पूछलिए हैं। अपना भाषा में हाल चाल सर। हम ही है यहाँ का स्टेशन मास्टर दिख रहा है वो? जी जी सर। कहाँ थे तुम? सर कहीं घर गया था हम। क्यों? भूख लग गया। ऑफिस टाइम है कि क्या ये? सर कोई आता ही नहीं है इधर, तो क्या क्या करे? तो पैसा तो मिलता है ना तुम्हें, सैलरी? सर बैठे थे तो सोचे थोड़ा ये यही यही है, यही है, यही है, वहीं पे थोड़ा दिखाओ एक बार अंदर का सीन क्या है तुम्हारा। घड़ी लाल कहाँ है रे? हाँ। सर को चाय नाश्ता हुआ कि नहीं? नहीं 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 हुआ। कहाँ रहता है तुम? बैठिए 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 मुखिया जी, बैठिए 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 बैठिए, लाओ लाओ ना जल्दी लाओ ना, लाओ, बैठिए बैठिए। ये क्या है सर? फंड बहुत दिन से नहीं आया है ऊपर से, हाँ? इसी के लिए ऐसा हालत हो गया। हेलो, मुखिया जी से बात करवा के? मुखिया जी कनी स्टेशन पर बिजी छथिन, ऊपर सरकारी पदाधिकारी सब आबि गेलै। हाँ हाँ, मारि मारि भए गेलै। अलिए अलिए तुरंत बात करियो, लिखिए मुखिया जी, मारि भए गेलै। हाँ हाँ, अच्छा अच्छा अच्छा, तू सब अस्थिर रह, हम कनिए हाकिम आयल छथिन आ तुरंत आबऽ पड़तै। आ ठीक छै, तू सब एकदम लेने रह फ्रंट, लेकिन किछु करिह नहि, हम अबै छी तुरंत। ठीक छै ठीक छै, राख, चल तऽ। सर आब हमरा दियौ छुट्टी, कनि समाजक देखैके छै, कनि झगड़ झाँटी भऽ गेलै हँ तऽ गाँव घरमे हमरा सबके। हाँ हाँ ठीक है, नमस्ते। की अलोपित जी, हेतै मुलाकात? अहाँ हिनका से छुट्टी पाबू, अहूँ से भेटै छी। अच्छा अच्छा, भेंट करू। ठीक, नाम है वैसा ही काम भी है। मुखिया जी, ई पंचवर्षी फेर अहाँ बाजी मारि लेलहुँ। जरूरी छै ने हौ, आ ई मास्टरो ने बड करै छलै बदमस्ती। हाँ, की हाँ, ई बात तऽ सही है, एकरो सिखेनाइ तऽ जरूरी छलै। हाँ। की राजनीति करबै तहिना ने करबै सब तरफ। हाँ, बिल्कुल। चल एते काल तोरा दुइये कप चाय भेल? सर जी के पहले पिया न दी। चाय नहीं छै तऽ खैनी खेबै। हे हे हे, के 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 की करै छी भाई? तोरा एते काल में दूटा कप अनला चाय अनला, तहन कहै छी खैनी? पूछि लेलिए। जो फुलनिया के जे पुतोह छौ से जे बसिया अथी बनबै छै चॉप, से दूटा लाने। जो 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 जो, दौगल जो दौगल जो। गलती भ गेलै कनी, नहीं बुझ आबै छै सर। सब पता नहीं कैसे चला रहे हो इसको। चल तो रहा है सर। दिखाओ स्टेशन। चाय अच्छा, नहीं नहीं छोड़ दिए छोड़ दिए सर। अच्छा, अरे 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 अरे, आराम से चलो। ओ सर ऊंच नीच है ना, थोड़ा गड़बड़ा गया। दिख रहा है वो क्या है? आइए आइए सर, इसको खोलो पहले तो। सर इसका चाबी तो नहीं है हमरा लगा। चाबी कहाँ है सर? सासुर गए थे ना तो साइड पर आके रख लिया, तो नहीं दिया दिन से, गड़बड़ आ गया सर। चलिए आइए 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 सर, देखिए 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 ये क्या हालात है। ये स्टेशन है क्या? स्टेशन नहीं लग रहा है, पता नहीं कुछ भी। वो सर अभी थोड़ा आइए। देखिए क्या लिख रखा है इस पे, ये कौन सही करवाएगा? आपका फंड आता है, आप फिर भी उसके बाद नहीं करवाते हैं सही। ई सर हम समझ गए किसका बदमाशी है। किसका? घड़ी घंट लाल जो है ना सर, उसको रखते हैं और वो लिखवा देते हैं। तुम्हारे घड़ी घंट लाल और तुम। सर क्या करे सर, कहाँ गया इलाका? देखो कितना जंग लगा हुआ है इसके अंदर। कभी पेंट भी करवा दिया करो इसका। सर वो बकरी सब आता है ना खाने के लिए, उसी के। चलिए आइए सर आइए। ऑपरेटिंग रूम कहाँ पे? सर ऊपर ऊपर ऊपर, अरे इधर से इधर से। चलो इधर आइए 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 सर, आइए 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 सर, आइए आइए सर आइए। यार लोग रहते भी हैं कि नहीं रहते हैं? रहते हैं ना भाई, है ना कुछ है। वो सर अभी काम वाला जो था ना सर, वो नहीं आता है। आइए आइए सर आइए। ऑपरेटिंग, हाँ हाँ यही है यही है, इधर है इधर है। हाँ मशीनें ठीक भी हैं या खराब है? ठीक है सर। सब खंडर बना के रखा हुआ है, पता नहीं क्या करते हो तुम सब यहाँ पर। सस्पेंड जारी करता हूँ तुम्हारे नाम पे। कितने दिन हो गए तुम्हें यहाँ पे काम करते हुए? मालिक ऐसा नहीं कीजिए। कितने दिन हो गए यहाँ पे काम करते हुए? सर 5 साल से ऊपर हो गया है। तो 5 साल से ये हालत है? क्या करें सर, क्या करें? क्या दिखाता हूँ मैं अभी तुम्हें। आओ बात, हम जाएंगे तुम भी जाएगा। तो देखो दीवार है। वो सर पेंट होगा, पेंट होगा। कब होगा पेंट? आइए आइए सर, आइए आइए ये सर आइए। देखिए यही है स्टेशन सर। एक काम करो, 4 साल के लिए सस्पेंड करो इनको। है, सर सर रुके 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 सर, एक साहब आप लोग यहीं रुकिएगा। घंटी लाओ, आओ आओ। बताओ क्या हुआ? कुछ ले दे के सर। प्लीज सर प्लीज। हे बोलो ना। हाँ सर ले लियो, कुछ ले लियो। मतलब जान बेची, हम सब बाल बच्चादार आदमी छिए, ले लियो कुछ। कितना दोगे? 5 कट्ठा जमीन हम सर। 5 कट्ठा में तो पालक उगा देते हैं सर। हाईवे निकलता है ना सर, एनएच निकलता है। एस कितने का होगा? है सर 1.5 करोड़ के लग, हाँ हाँ उतना है सर, 1.5 करोड़ के लगभग है। इतने से कुछ नहीं होगा। तुम ही दो ना सर। हमार जे बुढ़िया बा छले न, गहना बेच के 2 बीघ। क्या बोल रहा है सर? इसका जो सर बुढ़िया दादी है ना, वो जेवर बेचा था ना सर, तो उनको 2 कट्ठा 2 कट्ठा जमीन खरीदा था, एनएच में है। कितने का होगा ये बताओ मुझको। 2 करोड़। बड़का वाला हाईवे में है ना सर? एनएच में है इनका, एसएच में, हमारा एनएच में है। 2 करोड़ का होगा। तुम्हारा तुमको कैसे पता रहे हमारा एसएच में है? हमारा भी एनएच में है, नबका जो पास भेले है, हमारा भी एनएच में है। अच्छा ठीक है, कितने का होगा टोटल बताओ? 5 करोड़ का। 5 करोड़ जाएगा, जाएगा 5 करोड़। ठीक है, बनवाओ पेपर, भिजवाओ कल मेरे ऑफिस में भिजवा देना। सर हम तो अंगूठा छाप है सर। ऑफिस में भिजवा देना कल। आप ही आ जाते तो हो जाता अच्छा काम थोड़ा। अच्छा सुनो, इन दोनों का एड्रेस दे दो अपना, ऑफिस आ जाएंगे दोनों। ठीक है सर, ठीक है। इन दोनों को बता दो। ठीक है सर। मास्टर जी अहाँ का कमाल कह दिलिए। नाम अलोपित छियै, काजो ना अलोपित करबे रो।